मंगा के बेटी आ कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी ओ पोता के अखन तक हम दशा बिगड़ गेल। बुआ रुक रे रुक रे रुक रे मम्मी के मम्मी अरे हाथी लेबे घोड़ा लेबे लेबे हीरो होंडा लगे चार डंडा दिमाग होतो ठंडा लगे चार डंडा गे हेमा मालिन के बेटी निकाल मैं लागै छौ हेमा मालिन आ बाप लागै छौ धर्मेंद्र आ तू केहन सुखलैया छ गे हाँ खैर कोई बात नहीं तू सुखलैयो छ त कोई बात नहीं लेकिन तोहर my बाप हमरा सूद के ठेक लेलकौ हाँ अरे गोछा सामान तक नहीं देलकौ कल के पाहुन ल जाओ ने बिदागरी कऽ कऽ हम पाछे से पिकअप में भरि के सामान भेजै छी हाँ अखन तक एलौ अखन तक नहीं एकोटा सामान एलौ ताहि दुआरे तोरा आइ घर में रहे के कोई अधिकार नहीं हम घर से कतऽ जेबियै चल निकाल घर चल निकाल निकाल ये के जुड़ल बुझै छी, बौआ ये? कथी ला कनिया के मारै छै नहीं का कनिया मनिया के ना मारल जाय है अरे काकी अहाँ नहीं बुझबै बात हाँ, एकर माय बाप हमरा सुध के ठकि लेलक हाँ, कहलकै की पाहुन जाओ अहाँ दाइ के लऽ के हम गाड़ी से पिकअप में सामान भरि के अहाँके भेज दै छी। अरे त नहीं सासुर से सामान मिललै त की भेलै लड़कीए दहेज होय बुझियौ हैं? ना? अहाँ बेसी बुझै छियै हैं? आइ देखियौ तऽ गाँव घरमे जाइ छी घुमै टहलै लए तऽ लोक सब कहै की देलकौ सासुरमे रौ हैं? की देखैयै हम हमरा की देलकै से हम देखैयै हैं? देखऽ तऽ गला हमर सुन यऽ एगो सोनाके चेनो नहि देलक हाथमे टाइटन के घड़ियो नहि देलक हैं? अहाँ तऽ दोसर कोई ओनाही घर में आग लगायत लेकिन घर सम्हारे वाला एको गो नहीं मिलत अहाँ के नहीं ये काकी अरे एकरा हम नहीं रखबै तऽ नहीं रखबै आ सबसे पहिले हम बाप के छोड़बै नहीं हाँ किया तऽ हमर बापे हमरा बियाह करे नहीं ना ओकरे हम पहिले पकड़बै आखिर हमर बाप है तऽ है कहाँ बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है मेरा महबूब हाय बाप के जलुआ मेरा महबूब आया है हाय की तू भेलै तऽ सबके हमरा शोधि लेला शोधन कहाँ के हाय गला में फांस तू तऽ हमरा बान्हि देला हाय केहन घर में बियाह करा देला हौ हाय देखने नहीं छला तू हम तऽ बेटा बढ़िया करवा देलियो शादी रे हाय कथी बढ़िया करा देला हौ कथी ने बढ़िया कथी देलक हमरा हाय सबके शुद्ध के हमरा ठकि लेलक एकोटा दान दहेज नहि मिलल नहि सोना के चेन मिलल नहि घड़ी मिलल नहि गड़ी मिलल हाय अब जे जुड़लै से तऽ देलको तऽ आब की करबिही हाय कथी देलकै हौ कथी देलकै तऽ हमरे मारि दे हमरे मारला से हमरा दोस्त सबके देखा तऽ बियाह सब भेलै सबके देखै छै मन पसंद एगो गाड़ी देलकै हाय सोना में या मोट के सोना के या मोट के चेन देलकै हाय सब रंग के चीज देलकै ओकरा आ हमरा कथी देलकै उ दोसर के सीखै छियै ओकरा तऽ बेटा ओकरा छलै लै के एते ई तोरो दऽ देतौ एते तुमको हम छोड़ेंगे नहीं तुम अगर मेरा बाप नहीं रहता तो सोचे मारि दे मारि दे खुरपी लो के काटि देते हम अखन ते हाय क्या समझते हैं बात करता है बुढ़वा बुढ़ौरा ओइ मर्दबा के ई मजाल जे हमरा घर से निकाल देलक हमरा मारलक हम नहीं छोड़े वाला छी काकी हम अपने माई के फोन कऽ देलियै हन हमर माई आते हेतै अब बढ़िया से मर्दबा के कुछ देते कुछ बहा पोता समधी के बहा पोता पहुनमा के ई मजाल जे हमर बेटी के घर में नहीं घुसा दैया हमर बेटी कान कान के फोन केला मैं गई हमरा घर में नहीं घुसा दैया आय आइए भोर में हम बेटी के बिदागरी क के पठैलिया सासुर से पहुना के ई मजाल रे बौआ कनी कही तो काकी तू एते कैला गरमायल छी तू गुस्सा में कैला छी की भेलौ जहाँ बुझते छी ना घुसकी जाय के शादी ब्याह के लिए उ सासुर गेलैया आ से पहुन में पता नहीं क्यों ओकरा मिर्गी उठले ना उठले ओकरा घर में नहीं जाय दे रे अरे कोनो काम जे हो तऽ धरफड़ी कऽ के थोड़ी ना होय रास्तिये से कोनो सामान नहि होय अहाँ बंदूक उंदूक लऽ के जे जाइ छी पूरा घर बसबऽ जाइ छी गुजारा जाइ छी घर बसबो समझी के पहुन में के छाती में गोलियां दगबै ना बौआ छाती में गोली ए- दगबै एना चल नहि- खाली तू हमरा छोड़ देबो तो तब देखी की हम करे छी ओकरा दुन्नू के एना एना नहि कहल जाइ है कोनो काम जे होय है रास्तिये पूरा फोन कऽ के समझाइयो ओकरा एना थोड़ी ना होतै काकी गुस्सा में जखने बुझी हम पहुँच गेलियै तखने ओहि नाती सबके गाँती नहि जब बहलो तऽ हम ओ अपन एक बाप के बेटी ने चल तू बौआ चल रे बौआ ई की छी? डंटा में बाबू तेल पिया रहल छियै, गहे गह तेल पियाबै जा डंटा में। ए, पगला गेलही रे? अरे पगलेबै की? हाँ, अरे हेमा मालिन ना आबै आ चाहे धर्मेंद्र आबै, अतः अपने हम गब्बर बन के ठड़ा छियै। हाँ, आ तकर बाद कहबै नाच बसंती नाच। रे भाई, समझी नहीं जाऊ तो गोली लो के बंदूक त की करबी तू? ए, ओकरा पास बंदूक छै, हमरा पास कुछो नहीं छै। हाँ, हमरो पास बाबू टेंगारी छै। हौ भैया, देखै छ, ये टेंगारी लऽ कऽ सोझे धर के हम उतारि देबै। की बुझै छ? हम तू रे कमजोर भाई, छियै। तू बा मार करे भी रे। मारि हेतै तऽ हेतै, नहि हटि जइहा तू, हटि जइहा। लाठी जखन भजेतै तखन, नहि तऽ तोरो कपार फूटि सकै हँ। हटि जा बाबू। साफ जे समय जल्दी तू साफ समय जल्दी। समय तऽ हम नहि। हैं, बाप रे बाप, मौत। सनकी तऽ तू चढ़ेलह, सनकी तू। हम चढ़ेल जाऊ रे? हैं, आइ जे नीक घर में हमरा बियाह करे नहीं रहता तऽ आइ तऽ खूब दान दहेज हमरा मिलते। हैं, हम बुझै छलियै एहन घर हेतै, अथी हेतै, से से कह लोक बुझै छै? चीर के देखबै। अरे सुध के हमको ठक लिया, आने दो चमचिकनी साउस को, तकर बाद हम बताते हैं। हम पोता के अखन तक हम दशा बिगड़ गेल। बुआ, रुक रे, रुक रे, रुक रे। मम्मी के मम्मी। दाई, बेटी गुस्की। समधिनी, राम राम। तू तो हमरा घर से निकाल देलक, घूमे मारलक। हम दूसरा कोई के अंगना में आके बैठल छी। अच्छा, अखने हमर बेटी के ई दशा हाय गे। समधिनी, कहियो तो हमर बेटी टोटा पर के है? हाय, टोटा पर के की बेटी कहै छियै, हम तऽ अपने हिनका रखने छियै अपने लग। अरे मसमतिया के बेटी से नहाल होई के अखन हमर बेटी के? नहि कानू कनिया। अब ओही कहियो, एहन एहन के साथ की कैल जाय? एहन एहन के साथ बढ़िया से चुरैया कैल जाय। कैल जाय ना? हाँ। सही बात। अहाँके गाँव सबमे संस्कार उंस्कार कनिको ने नबका नबका रे कनिया। छोरा, बहुत पोता कही के ना। एक काम कर, गाड़ी ले आ तू जो जो, किया किया त गोली बंदूक चलतै आ अरे हम नहीं। ने जाय छै, गोली छिटक के तोरा लगो। अरे नहीं काकी, यहाँ पर आके ई सब ड्रामा नहीं करोगे, समझा बुझावोगे सबके। बाको बस, तू बंद कर। कहले रे बौआ, पौआ होत ला ना, जीवे में पौआ छलौआ। अरे उ पौआ तो तू रास्ते में पी गेली इतने गुस्सा में उ तो। रास्ते में पी गेलियै। हाँ। मुझे बिसरि गेलियै। अच्छा कोई नहीं, ओइ पौआ के नशा छै एखन तक कनी। तू जो, तू निकाल, जो जो तू अखने जो को हम सीना में हम धाय धाय ने गोली मारलो त फेर कथिला, फेर कथिला। समझी, गोली तोली किया चलेबै? अरे मुहे से समझावे के है, आ जब नहीं समझते तब लाश से लतियावे के है। कतैया कतैया कतऽ से बजलियै ये समधिनी? मुँह के बात सुनते उ लात के दर्जना कभी बात से नहीं मानै छै, नहीं मानै छै। जो बेटा जो, तू निकल, तू निकल। आ लड़ाई झगड़ा नहीं करिए, समझाइए कहिए। अच्छा अच्छा, कान नहीं बेटी। कानू कनिया, नहीं नहीं नहीं, कानू। तोहर मैं अभी जिंदा हो गए, तोहर मैं आबि गेलौ, आबि गेलौ तोहर मैं। चल, चिंता नहीं, चल चल। तो तू कतौ बहु पता? अग्नि में होता। अंगने में है। चल चल, अखन ते ओकरा जा के हम ऊ हाल करबै ने नाती के गाती न बन त फेर की कहत की लगलै कि कोई नहीं, कोई नहीं हमर बेटी के एहन मार मारत। अरे आया बधा, आया बधा। भगले रे, पगला। लाठी भागे के हम प्लास्टिक के रहल। आया बधा या। पहले से तैयारी, पहले से तैयारी। रुक। बाबू हो, बाबू हो। अब हमरा लगाबै छै? हमरा हारो। समझी, ककरा मारै छी? के नाती, मार के लगला। पगला गेलै की समझी? पगला गेलै। आ गैज के कोनो सामान नहि देलियै। तोरा लोग बच बच। बाबू। ए, लात मार, मार किया ने तू आब? हिम्मत। हमरो रे सर के नाती रे, केकरो ने बकसबौ रे सर। देख बंदूक, अरे धोरा धोरा गोली चलतो दरभंगा के चौक पर। अरे नाचा पड़तो नाचते तोरा राइफल के नोक पर, नाचा पड़तो पाहुन तोरा राइफल के नोक पर। हाय, हम किनो नहि नाचि सकै छियै, हम किनो नहि नाचि सकै छियै। हाय, हम नटुआ, हम नटुआ, अल्लाह दल के नटुआ जे हम नाचियै। चल चल नाच, चल नाच। हम किया नबियै? हम की गलती चल केलहुँ? नाच नाच। हाय, गलती के साथी में नाचै। हाय, गलती के लिए यहाँ आ हमरा सबके नचायब दुनू बाप के। कहला एम्हर एम्हर, की कहलियै? आ कहलहुँ हाँ। कि हमरा गछल सामान सब किया नहि देलियै अच्छा गछ दान दहेज किया नहि देलियै सोना के चेन किया नहि देलियै ओ। एगो घड़ी किया नहि देलहुँ हमरा अच्छा सर के नाती सर के नाती चुप ऐ ना समझी रे बौआ नाचिले ने तब जान रहतो देह में जल्दी नाच हम किया नाचियै हम किया तऽ को मारि नहि नाचबे तऽ नाचबे कि नहीं दोनों नाच नाच दोनों नाच नाचै छी नाचै छी गा गीत नाच नाच बाबू हमरा तऽ डरे मुतबास लागि गेल मारे तऽ मारे सीधा कतबो तोरा अभी लगबे के मुतबास लागि गेल रे। भराइबो न तऽ नाच चल नाच नाच गा गीत नाचै छियै हम नाचै छियै नाच हम नाचै बसंती, छियै नाच। ता ता थैया दिन ता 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 थैया ता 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 थैया नाची ए समझी मरि जेतै आब मरि कही जेतै। मन केहन करै छौ आब आब कही आब तऽ हमरा बहुत खराब लागैया खराब लगै ना आँय? लेकिन रे सार के बेटा जमा के ई लाइट तर में चपने छथिन ई अच्छा। बहुत गलत कर रहल छथिन तोरा दान दहेज चाहिए कथी पर कोठा छौ कि सोफा छौ मोहर छौ कि अटारी छौ अरे दू आना के घर छै ना अच्छा ओ हाँ दू अन्ना के घर होता हम दू वक्त के खाना खिया के भेज देलियो ए, द- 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 हाँ। द- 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 हाय तोहरे पोता मुंह कान हाँ जे तू गाड़ी लेबे सोपारी लेबे हाँ मुंह कान मुँह कान छै नहि हाँ देखती तऽ हमर मुँह खराब यऽ पता नहीं कहाँ से हमर बेटी के किस्मत जरल छले नाती जे तोरा जरे बियाह भ गेलै आ हमरा तू एना कहबे आ ना दान दही तोरा चाहिए दाई उठ तू पहिले मार मम्मी मार हमरा घिसिया घिसिया के मारलक घिसिया घिसिया के हाँ, मारल मार का? तू घिसिया घिसिया एमहर चल सामने आ तू जेना जेना के तोरा मारल को तेना तेना के गिन गिन के एक एक बदला ले एक एक क के बदला ले हमने तू जा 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 केहन बात कहै छथिन आइ बौ बौ लेके से से बदला एकदम जो तोरा केना के मारल का धुमुका बांध का आ पिटली बा का मार धुमुका मार धुमुका मार धुमुका दू धुमुका मार सासु एक मिनट एक मिनट की बात बात इएह कथिन बौ भऽ के सै के मारते धुमुका हाँ। एना में तऽ लोग सब सीख जेतै आ हर मौगी अपना अपना सै के धुमुका लऽ के मार मारते हाँ, तब तऽ मर्दाबा के कोन इज्जते रहि जेतै इएह कथिन चल ई बात कैंसिल दाई ऐ के आगे बोल की केलकौ ऐ के आगे हाँ हमरा चौकी पर से ढकेल देला अच्छा तो एक काम कर ऐ सार के नाती बहुनवा के चार पर चढ़ा आ चार पर चढ़ के तू धक्का मार भीतर जा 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 जा। ए, समझी नहीं अगर की करै चार पर छै। चढ़ा के हमरा धक्का मार के मरिए नीचा जेतै। गिरा देतै तहन तऽ हमर हारे पाजा टूटि जेतै आ या तो मरियो सकै छियै तहन तऽ हम मरि जेबै तऽ हिनकर बेटी तऽ मौसमाते भऽ जेतै ने आँय, ई तब बात कोन तऽ स्या पर रहतै हिनकर बेटी ई बात छै चल बेटी तोहर सुहाग के सलामत छोड़लियो ऐ के आगे बोल ऐ के आगे एक लाते ना का मार हम ना का गिर गेल चल तोहर लात दही तू एक लात के बदले पांच लात दही जा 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 जा, जा। एक मिनट एक और मोन बढ़बै छै अपना बेटी के अरे रुक, कथी कहै छी कह एक मिनट कथी सासू माय कथी ई कोन अहाँ हमरा सजा दऽ रहल छी आँय हिन ई ई जे कहै छथिन बेटीके हमरा लाइसँ मारतै आँय एनामे तऽ वीडियोमे देख के लोक सब सीख जेतै ने अच्छा। आ सब अपना अपना सै के लाइसँ मारे लगतै आँय ओ तहन तऽ मर्दवा के कोनो मोजरे नहि दाइ। तहन तऽ लाइट तोरमे चपने रहतै मौगी सब। अच्छा ठीक छै तोहर बात के इज्जत के लिए हम बात मानलियो रखै छियो तू मनसा के हाथ पर थूक और मनसा चटतो जा जा ई ई कोन चल ई कोन चल ए रुक, रुक। एक मिनट एक मिनट की बात ई कोन चल अरे मौगी थूकतै हाथ पर आ मर्दवा चटतै हाँ बुझहक बुझहक एना मे तऽ संगे ई तऽ रीति रिवाज के खराब कर रहल छथिन हाँ हाँ से तऽ- एना मे गांव घर में मौगी सब सीख जेतै आ सब अपना अपना सै के थूक चटबै लगतै हाँ बाप रे बाप तहन तऽ मर्दवा के कोई वैल्यू नहीं रहतै तब तऽ समाज में नहीं हम से नहीं कर सकै छी गांव के रीति रिवाज खराब नहीं करबै एकटा बात हाँ हमर बेटी अहाँ के हाथ पर पादत अहाँ सूंघबै बुझ बुझ बहु पातै हम सूंघबै हाँ ई ई कथा से आबि गेलै ई कथा से बात चलि एलै हाँ एनाहिते एक दिना हमरा बाबू मुँहे पर पाइ देने छल नर्सराइ भऽ गेल छल अच्छा। एते मोटके आँखि फुलि गेल छल ओ। हम नहि चाहै छियै दोबारा हमर कनिया पा दे आ हमरा दोबारा नर्सराइ हुए ई नहि अच्छा। चाहै छी कोई बात नहीं हाँ। दाई पकड़ता एम्हर आ। की? चल। जा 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 ई तऽ कर सकै छियै हम। सा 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 ई तऽ हम कर सकै छियै। सासू में की में? में की में? में रे सार के आगे बात में भऽ के जमे पर हाथ उठेतै बुझियो तऽ की? तहन तऽ हर साउस अपना अपना जमे के आनै जा पिट पिटा देतै। ओ आइयो हम सब कोई सीख जेतै। सीख जेतै। हाँ। आ जे हमरा से तू दान दहेज मांगै छह कि ई वाला बात वीडियो में देख के सब गोटे नहीं सीखतै? ई वाला बात किया सीखतै? किया नहीं सीखतै? ई तऽ परंपरा छै, जे रीति रिवाज छै। अच्छा। जे सदियों से चलि एलै हन दान दहेज वाला बात। हाँ। तऽ ओ तऽ चलबे करतै ने, ई किया सीखतै? ई तऽ सब कोइ लै है, हमही थोड़बे लै छियै दान दहेज। ओ, से वाला बात है। हाँ। अगर मान ली लेबो कर सीखतै ना, ठीक है तऽ कहै छौ तोरा। बाप के जन्म। उएह करै चुप छौ। चुप, तोरो तऽ बियाह भेल जरूरी छौ। है कि दान दहेज लए के बियाह है, आदर्श बियाह नहीं भऽ सकै है। आदर्श? हाँ। आदर्श केना भऽ सकैया? हाँ, हमर दोस्त महिम सबके बियाह भेलै, देखै छियै सोना लेलकै, गड़ी लेलकै। अगर एना जे दान दहेज हर लड़का वाला हर लड़की वाला से लेतै तऽ एना में तो कोई गरीब छै कोई अमीर छै, तऽ एकर मतलब गरीब गरीब हा कहाँ से जाके बियाह करते अपन बेटी के? कहाँ से दान दहेज देते? अमीर हा तक दान दहेज देके बेटी के बियाह, लेकिन गरीब हा केना के करते? कहाँ से करते अपन बेटी के बियाह? तऽ की गरीब के बेटी के शादी नहीं होतै? आब कहू। समझी नी नहीं किछु देबै यहाँ, जाओ मगर नहीं किछु देबै। कान पकड़ के माफी मांग। ठीक छै सासू माय, कान पकड़ै छियै। आ की करे के चाही? दहेज लै के चाही कि नहीं लै के चाही? ई बात अब हम सबटा बात हिनकर समझ गेलियै। हाँ। सबटा बात समझ समझ गेलियै। गेलियै ना? हाँ। तऽ कनि समझा दियौ। ठीक छै। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? देखलियै? हाँ, आइ बियाह के लिए दान दहेज के खातिर हम कते हो हल्ला केलियै, कोनो फायदा भेलै? हाँ, ऊपर से मारे खा गेलहुँ। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। अरे दान दहेज लऽ कऽ कखनो बियाह शादी नहि करू, चाहे बेटा रहै चाहे बेटी रहै। हाँ, अरे दहेज मुक्त बिहार बनाओ, दहेज मुक्त मिथिला बनाओ, दहेज मुक्त समाज बनाओ। हाँ, आ एना जे दान दहेज लऽ कऽ बियाह शादी करबै तऽ एनामे तऽ गरीबके बेटी पड़ले रहि जेतै। ताहि दुआरे जेहन गलती हमसब करै छलहुँ ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब, नहि तऽ जहिना हमरा सजा मिललै तहिना अहूँ सबके सजा मिलत।